देखी तऽ पूरा पूरा बरसातमे जे हइ आब तऽ केना कऽ थाल करै छी। जखने पानि औतै कि धाँइ दबर पूरा बहि जेतै तर ने हमर माल जाल कादोमे नहि रहत। दोसर घरे देखैत रहै छियै माइकुलके थाल कादो माल जालके केना सेवा करै जाइ है से नहि छै। हँ सुनू ने। कथी कहू ने। कहलिए कथी हँ कि दुलारी कहाँ 5-6 दिन से फोन नहीं करे है, मेहमान जब झगड़ा उगड़ा भ गेलै की? केहन बात करै छै, फोन नहि करै है। ओकरा कोनो हेतै अपना घरके काम काजमे हेतै, मेजमान ओहन नहि है से छाँटि कऽ हम छियै मेजमानके कयने एकदम छाँटल बनायल है, पूरा बुझल है हमरा। हाँ हाँ से तो देखबे करै छी, एकदम पान के पत्ता के छाटे काटे नहीं है तेना एतनी ईटा है ढुनमुन ढुनमुन। अगर तो ओकरा हरेक बात पर कैला तू कछु करैत रहै छी? हम कहाँ कुछ छोटे करै है छियै? बड़का मर्दवा सब जे रहै जे देखबे करै छी घरवाली के नौ मन के बात कहै है, गारि पड़ै है। आ वो मेजमान जे छियै केने छोट है, देखऽ में छोट है लेकिन काम बहुते बड़का है। से बात तऽ है। हाँ। जहिया जहिया आबै है हमरा ला अथी परफ्यूम लबै है, सेंट लबै है। परफ्यूम के बात नहीं, वो बड कमाई है, छोट जन के कोई पाई दऽ दै है, कनिको टा के काम करी है दऽ दै है। आ हमरा दुलारी के ततेक सुख है, ततेक सुख है, हम तऽ कहै छियै ओहन सुख भगवान सबके दौ, सात घर मुदैयो के दौ आ अथी के तऽ नीके सँ। तऽ हमरो तऽ दियौ ने, अहाँ कहाँ ओते सुख दै छियै? तऽ यहाँ केना सुख दै छै? तो धाँइ दबर दुनिया के बात तू अपने लगमे धऽ लै छै। लोक अइ अपना घरके बेटीके बियाह करै है, बहिनके विवाह करै है तऽ वएह सोचि कऽ कि ने जे बढ़िआँ लड़का पकड़ाय, हमरा बहिनके कोनो चीजके दिक्कत नहि तऽ हुए। हमरो भैया सब ओहने सोचलकै लेकिन तऽ तोरा कथीके दुख हौ से कही तऽ? कथीके दुख हौ? हमरा बहिनके देख कऽ जरै छै? दुलारीके के पैर भाई के? धोइनो पड़तौ तोरा? हम आँय? केला जरबै? आइ तहन? अहाँके बहिन छै, हम तऽ कते मानै छियै। तऽ मानै छी तऽ एना बजबही जे ओकरा जे कहलकै मेजमान जे मानलकै से तोरो मानब? तऽ नहि तऽ जवन बात कऽ बात करै छै। कनिका आबि कऽ चथरि कऽ बैठले है, कनिका ईटा मिला देबही, भैंसी जे है से मुतै है टघरि जेतै धाँइ दबर। ई हमरा ओतऽ खाना चढ़ल है कहाँ? खाना तो चढ़ल तऽ करू या अपन काम या झूठ फूस के ने मनमे ओते शंका उपशंका राख। हमर बहिनके जे देखै कि ने जे हमर मेजमान बड्ड मानै है, गदैया के ततेक मानै है, छौरी फोन करते कहते भैया हो बड़ चिकन लड़का खोजि देला। आ से एकरा जखने सुनै है तऽ एकरा तऽ लऽ कऽ उड़ि जाइ। जहाँ एक थप्पड़ मारै छियै तहाँ दुलार तऽ भागि गेल भैया घरे। यहाँ लॉकडाउन में केहन झमेला में फंसि जाइ छै, जाइ तब से हमरा था ने जाइ छै। आइ दुलार कऽ के लौबै आ घरे का ने टंकी देखेबै। आइ आइ मात्र जाइ छी ने चलि तऽ भैया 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 ई कथी करै छियै? ये मेहमान गोर लागै छी। ए, खुश रहू खुश रहू, जुग जुग जीबू। अगे कतऽ गेले गए? एक लोटा पानि लऽ कऽ या देखी मेजमान एलो। मेजमान एहन लॉकडाउन में यहाँ एलिया, गोरे गोरे एलिया। हाँ का कतौ गाड़ी भेटे? ए तऽ अखनी नहीं हो अयती तैयो होती, अखनी तऽ लोक जान बचेनाइ बड़का मुश्किल भऽ गेल है। बैठू बैठू गा या न जल्दी से गाय घर ही मौगी कहीं के हमर मेजमान के देख के एकरा जरनी पड़ैया। घमाई घमाई लू लू गोर मेजमान, लागै हाथ- छी। खुश रहो खुश रहो, ठीक है ठीक हे, है। हाथ धोवा से पहले मेजमान हाथ बढ़िया से हाथ धोल। धोबू, हाथ धोबू। वो अखनी के समय है कतौ से बाहर केना भीतर चलि से एली जाय। मेजबान यौ लॉकडाउन में? टांग है ने तऽ ताहि दुआरे चलते चलि एलियै। घमाई गे ओते नहीं चलब मेहमान, आरो छोट भऽ जायत टांग। एना हाँ, कर। लिउ पानी। एना कर उ अखनी मेजमान। हाँ बैठू बैठा लागे बैठा ला कुर्सी न है ताबत धऽ देलियै लऽ गेलै बाड़ी ने मचन्ना बनै है ओहि ने लऽ गेलै। आ कहली नया नया पिरिया सब लैती तऽ ओहो नहि किनै तऽ छी। मेजमान पहिले फोन करिते आबऽ बैसू से ने, पहिले बैसू तब ने। भेलै बैसू ने। बैठू मेजमान बैठू। आ एते बड़के मोटा लॉकडाउन में पुलिसबा कुछो नहि कहलक? नहि पुलिस तऽ चोरा के एलै तऽ केना कतू कहतै? ए, से तऽ होशियार। हाँ, ये तऽ नीटा है पुलिस के नीचा से दने कूद गेल हेतै। भैया गरम लगे। नहि गरम लगतै नहि गरम लगतै, लू ने बैठू ने बैठू ने। हे एना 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 कर ने मेजमान एलै या कनिका जे है से जाइ छी दोकान पर सब तऽ बंदे है, एगो ई कटघेरा खुलल है, जाइ छी स्प्राइटे लऽ कऽ कनि स्वागत तऽ करऽ पड़लै। ओहि कात से खुलल रहे जाउ ने। होतै ठीक है तुरन्ते जाइ छी। ल ल जल्दी आयब। तहन कहू मेजबान केना है हाल खबर आ दुलारी के केना है? आय ई खोली नहीं हम तऽ नहि छूबै। कहू ने केना है, बड गर्मी लागि गेलै। गर्मी तऽ है, रौदा तऽ चानिए पर लगे। रौदा तऽ चानिए पर लगतै, गोर पथोरी लगतै। आ कहू ने दुलारी के हाल खबर केहन है, हमर बौआ के, ननैद के? एने आयल है कि नहि, केना कहिए? कथी भेलै, कथी? कहली दुलारी एने आयल है। दुलारी आयल है? हाँ, ओकरा लै ले एलियै आब। है, दिमाग खराब है, दुलारी तऽ अहाँ घरे है ना, अतऽ कहाँ आयल है से? हम ओहि दिना की भेलै, एक एक चटकन मारि देलियै ने तऽ रुसि के भागि गेलै। क्या माय गे, अहाँ दुलारी के मारलियै? ओनाहिते मजाक में मारलियै। तऽ मजाक में कहू मारतै? आइ घर वाली के मारतै? तऽ एको दिन दुलार नहि कर सके ओकरा दुलारी के। मारि के दुलार करतै तऽ अहाँ के तऽ कते चटकन मार लेने हेतियै। ओ ओकर भैया के जब पता चलतै अहाँ ओकरा पर हाथ उठैली तऽ अहाँ के टंगरी चीर देब। आ एकटा बात कहू तऽ, कहिया कहिया मारलियै, कहिया भाग के एलै, कते दिन भेलै? 2-3 दिन भेलै। गे my गे, 2-3 दिन कहाँ है तऽ कहाँ गेलै ओ? आय अगर भैया के पता चलतै तऽ की हेतै? कथी भेलो, कथी भेलो? कैला एना कर? देखी ना, ई भऽ गेलै, दोकान छलै खुलले, लोटा लोटा के पानी फेंक। सुनू ना पहिले बात, तऽ लाहे भऽ गेलै। कथी भेलै या? मेहमान आयल है दुलारी के लाबेला। है है, मेहमान दुलारी के लाबा कैला अतै मेहमान? दुलारी तऽ अहीं लग में छलैया। नहीं, हमारे से भाग गेलै घर से। गे दैया, गे दैया, के केना भागि गेलै गे लॉकडाउन में? अहाँ जे बड़ाई करै छी हमर मेजमान ये हन, हमर मेजमान हन, हमर मेजमान से जरै हम छै। कुछो नहि बुझै छियै। मोबाइल ला, मोबाइल ला, जल्दी से छौरी के फोन कर। गे दैया गे, कै दिन भेलै भगला? 3 दिन आ। 3 दिन आ। गे दैया गे, मारलकै ई ना एकरा दुलारी के, अहाँ बहिन के। हे, कोन ढंग के मेहमान छी अहाँ? लाज शरम नहि होइया अहाँके करती हैं? फोन मोबाइल लाना, लाबै छी, मोबाइल लाना लाबै छी जल्दी गे से, माय गे। जल्दी से लाना मोबाइल के। दैया गे, एहन एहने रहतै हैं? अहाँके भरोस पर ने बियाह दान भेल रहे जब बढ़िया से राखू। अहाँ फोन कैला ने केली जाए ना मारि करी है ना दंगा करी है। मारि का भेल नहीं भैया? छौरी ओहन नहि छलैया। फोन कर ने। दुलारी गे दुलारी, गे दुलारी गे, कतऽ चलि गेलै गे दुलारी? कोने नहि गे, जाइ। जब 3-4 बात करही ना। गदैया, गदैया, हम कहै छलियै छौरी के, ई कहै छलैया जे नहि फोन लगैया ने कुछो लगैया। हम माय कहै गे। छी कतऽ चलि गेलै दोसर मेहमान यहाँ के करती? ला शरम सब नहीं है हमरा दुलारी के। कतऽ रे, कतऽ भगा देली? नहीं दी। ई छौरी के पुलिस बा होते पकड़ने कि कतऽ गेल होते? गेलै यौ, गेलै। गेल? ला फोन ला, फोन ला, तू तो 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 फोन ला, तो फोन ला। क्यों नहीं मेजमान कोरी नहीं फुटि गेलै हमर ननद के माछ। हेलो बौआ, हाँ हम लडुआ बज। गदैया, गदैया गे, तो कैला कनै छै, तो कैला कनै छै? की भेलौ, कथी भेलौ, कथी? हेलो, तऽ पूछै छियै। हेलो बौआ, कथी भेलै यार? हमरा बहिन के बड़े माय मारने है। हाँ। नहीं मारने छियै। आँय? जला ना। बात तऽ करै दू, कहै हाँ, छलै। हेलो, कतऽ छै, कतऽ छै बौआ से कह। कथी? कतऽ है? कथी गदैया? देख, कथी भेलै, कतऽ है? जला न, कहै छलैया, दियौ ना कहै पहिले छलै हमरा बच्चा बात रुक करै ना। दियौ पहिले। हाँ एक बौआ। नंबर का जिद्दी है। गला न मोबाइल। कहते होय, कहू नहीं दै छी मसरुआ कहीं का। नहीं नहीं, अहाँके नहीं कल। कतऽ छियै? पुलिस घेर लेना है। गला त ला त। गे। गदैया गे गे, कतऽ पुलिस घेरल कौ, कतऽ घेरल कौ से कह, कतऽ? तू चौक पर, चौक पर। नहीं कर, नहीं कर। कैला तू आबै छलै? पगली, पगली, कैला आबै छलै? नहीं कहू, कैला नहीं आबै कहू। छलै? हाँ। ला ना। क्वारंटीन धऽ देने। ढंग के, कोन ढंग के? क्वारंटीन धऽ देने है 14 दिन का पुलिस वाला। गदैया, गदैया, गला ना, क्वारंटीन में रखल को तोरा। तू कैला घर से भगले? मेजमान मारल को ये ये ये, मार न ये रे, ये रे, एहन मेजमान के। करे फुट्टा कही का हैं? मसरुआ टुनकी तो वाला। चिंता नहीं कर, तो चिंता नहीं कर, ये ना कर, तो जल्दी से जे छै से तो तैयारी में रह। अहाँ नहीं बुझै छियै। हे बौआ सुनू, मेजमान के कोनो कर्मक नहीं है, कोनो कर्मक नहीं है भाई। कौ मेहमान के भेज मोबाइल दै लाना। छियै आ अहाँ भैयो के भेज दै छियै आ अहाँ लग जाइ है, अहाँ के लेने अयतै। हम कतऽ जेबै? पुलिस पासे बात कऽ ले। लायन। हाँ बौआ सुन, तो चिंता नहीं कर। जहिना तोरा मारल कौआ तहिना वो तोरा मना कऽ लौतौ। हाँ, वो ओकरा क्वारंटीन में धर दे, तोरा से मतलब कथी हो? हैं, रख फोन, रख फोन, रख, हम पठबै छी। केहन मसर आई, केहन छलियै? तो यार- हमर मेजमान केहन, हमर मेजमान ओहन आइ हमरा हमरा कहै छली तू हमरा मेजमान के बहिन के देख के आइ जरै छै। देखी तऽ हमर दुलारी बौआ के कत्तो राखि गेलै। ई लोक कहै छै, देखी तऽ वो राखै ला कर छै गाय। तऽ आखिर एकरा दिमाग नहीं है, एकरा दिमाग नहीं है। हम तऽ लोक मुँह कान दे के थोड़बे भीतर मन से पैस के जाइ छै। एहन कुत्ता हमर जे मेजबान भऽ जेतै, ये कुत्ता हमरा बहिन के क्वारंटीन में धऽ देलकै। यहाँ के हाथ में कोरी नहीं फुटले मेजमान हमर ये ना दुलारी ननद के मारलिए। ये ना कर, हे ये ना कर, चल। कतऽ? चल, क्वारंटीन में जता है तता पुलिस वाला लग। हमरो पकड़ लेतै त क्वारंटीन। पकड़ ले, त पकड़ ले, हमरा बहिन के मारा मारा वाला ए, तो के सुनो, सैनिटाइजर ए। हाथ कम पानि ला ना, पानि ला। ए सुनू ना। हाँ। एकरा द आइब ना अथी दुलारी के जगह में दुलारी के लेने आइब। ये कर मुंह ने फुला दे के कौथिल जाना कनिका कर दथी। हां। अहूँ के देखी अहूँ तऽ के गए। कारण से भेलै ना। तोरा तोरा बड़ जरनी पड़ै छलै, आइ तोरा अहीं जरनी खोजने- पड़ै छलै। हमरा जरनी पड़ै हमरा छलै। बहिन के देख अहीं तोरा जरै खोजलियै छलै। ना, अहीं खोजलियै ना वन वन ठा मेजमान के मारल के हाथ में कोर फुट्टा बंधा कही नहि कहू। कथी को पाँच हाथ लम्बा आइ। कथी कहतै? ला ला ला, पानी ला, पानी ला, पानी ला। हैं, कथी कहतै? तो बड़ जरै छलै हमरा बहिन के देख हम कऽ। जरै आब छलियै। तोरा एहने करिया ओहने मारि कऽ बैलबिया कऽ। हो, हम जरै चल छलियै। चल चल ना, जल्दी से चल ना। हमर दुलारी के देखी त या कोरी फुट्टा दुलार। बजर खसुआ रे बजर हरारी बजर गिर पर तो जल्दी लेने आ। My गे my, केना ई सारा दुआ हमर दुलारी ननद के मारलकै कोरी फुट्टा कहीं का। जल्दी लेने आओ हमर बउआ के, छोड़बै नहीं। चल ना, चल ना, जल्दी से फट फुट चल ना। केना के मार रहा है, केना के मार रहा है? चुपे चापे क्वारंटाइन में चल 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 गेल है, चल ना, पहिले हम दाम चल ना, चल भागल भागल। ये हरे मेजबान होता धिया पुता, चल चल निकल।